कमा बेटी आ हम जाइ छियौ कनि घर आ घर से चलि जेबौ हटिया। हटिया जेबी? हँ तऽ आइ हटिया छै, साग तरकारी नहि छौ तऽ नहि लाबि देबौ? हँ हँ, ले ठीके छै तऽ तू जो ने तऽ तऽ भौजी के पठा दिहा पानि लके, हम बड़ हमरा प्यास लागल अच्छा छै। ले तऽ तू कमा, बुझली? हँ। आ हम से जाइ छियौ हाटो चलि जेबै आ भौजी के तोरा हम पानि लऽ के पठा हँ, आइ देबौ। के फिर मौस लेने आबिहा। अच्छा ले तऽ मौसो लऽ लेबै। खायमे तऽ लोल छौ बड़ बड़ आ काम करे के तऽ महा के करै छियै तऽ काम। हँ तऽ ले सबटा लहसुन कमा के अबै, मौस नेने अबौ। ले हम ठीक जाइ छै। छियौ, ले। भौजी के पठा दी पानि लके। देखी, कहै छियै ने कोइ नहि छै घरमे काम लागि, कोइ ने। ले कह, आइ 2 दिन 3 दिन भऽ गेलै पटेलके कहलियै बौआ रौ, एकरती फोपी तोपी समेट के राखि दिहे। आँय, आ से देखी कुछो, देखी डिब्बा छै ओनी फेकल, एकटा डिब्बा ओनी फेकल, देखी ई जे ओतऽ से ओतऽ लतरा लगल छै आ कोइ जे आबे रातिके उठा के लऽ जाय तऽ ई बोगमरना बेटाके कीनऽ पड़ै छै थोड़ी, ई तऽ कीनऽ पड़ै छै हमरा ने। आँय, घरो करै छी आ बाहरो नहि करै छी, सेहो नहि होइ छै हमरा। तऽ आब तंग तंग भऽ गेल छै घरसँ। अरे कतऽ जाइ छी रौ छोटू? अरे काकी। हाँ। अखन नहि बजा, हमरा बड़ी कस के पकड़ लेने छौ। बड़ कथी पकड़ि लेने छौ? अरे नहीं ने बजा। गै बाप रे मैया, ई छौड़ा केना बजै छै? कऽ के तोर बोतल दबने छै, चश्मा लगेने छै आ कहै छै नहि बजा, हमरा पकड़ि लेने अछि। आ कहाँ कोइ पकड़ने छौ रे रौ? अगे अगे, पकड़ लेने अछि हमरा, कहै छौ हमरा ओते नहि बजा तू। ओ बाप, कोन्हर जेबै गो? हेरो, कथी पकड़ि लेने छौ? अगे कहै छौ ओते नहि ने बजा। बाप रे बाप, देखी तऽ कते कस के पकड़ने छै चोहट के। ई जरा मिर्गी उठल छै छोड़ा के, तेहने करू। अब बाबू सब का तोरे मिर्गी उठता बुढ़िया तोरे। दर लको छौड़ा के तैला चलन केहन छै, बजबै छै तऽ कहै छै हमरा पकड़ि लेल। कथी पकड़ने छलै क्या ने गेलियै, तर मारे मुँह धऽ के बेकारे बजेलियै ओहि छौड़ो के। कहने छलै आबे ला, अखन तक नहि एने छै। हम तऽ मर जेबो प्यास से। रौदो कोना पड़ै छै, देखै छी। भौजी चल गेलियै खोइ तऽ भौजी पानि आनि देलियै। हे भगवान, हम तऽ पिसरा गेलियै। मैया कहने छलै से लजा दिअ पानि। हमरा तऽ कतना जोर से प्यास लागल छलै। खेत अभी एतबे एतबे छोट कपड़ा पिन्ह के तऽ प्यास लागबे करतौ ने एहन रौद में? हाँ, छोट छोट कपड़ा लगै छै तबे प्यास लागै छै से। एहन तऽ मेला और जाइ छै तब लगै छै। तोरा कोन एहन मन लागल खेत आबैत खिना ई कपड़ा लगेला? भौजी, तू कैला नहि बुझै छै? अखन के फैशन छै। अनंग ड्रेस नहि लगेबै तऽ कथी साड़ी लगेबै हम? आइ काल्हि के फैशन तू कथी बुझबी भौजी? देख न, नहि नीक लागै छै से? हाँ से आ तऽ पिन खो, तोरे और के जमाना छौ, हमरो के किया ले ना कमाइ ले जल्दी जल्दी ई कियारिया सब चलि जाम दू तब पानि पी। कमाइते छियै तऽ। बाप रे बा, बुढ़िया तेहने हल्ला करैत रहतै। अते जोर से हमरा लगल अछि ने, की कहू। बाप रे बाप, अन्हार तऽ कोइ नहि छै। हैं, अतै बैठ रहै छियै। बड़ी जोर से लगल अछि। अब बाबू, कहलियै मौगिया के तरकारी ओते नहि कर तऽ तरकारी केलकै ग। अब बाबू, आय, आह, बाप रे बाप, निकल बेटा रे। हमरा बड़ जोर से प्यास लागल छै भौजी, हम कमावे ला नहीं सकबो। आब ओतबे एक रात छै तऽ 5 मिनट तऽ कमा ले, एक रात प्यास बर्दाश्त नहि करल होइ छौ? नहीं सकै छियै तब न कहै छियै। बाप रे, निकल बेटा रे। मुहे पाइप के लसक जाइ छै इहो। बाप, कहै छै ओते मरचाइ नहि दही। एह बाप रे बाप, आह आह, एह कहै छियै तऽ निकल। आह, हट बेटा, निकल निकल। आह बाप रे बाप, कते आराम लगलै ग। कहै छै आदमीके कखन शरीर आराम बुझाइ छै से कोइ नहि बुझै छै। ने खाइत कला बुझाइ छै, ने सुतैत कला। आ जखन जे टॉयलेट करै छै, झाड़ा फिरै छै, तखन देह जे अते हलुक लगै छै ने से बाप रे बाप, कते आराम भऽ गेलै। आह, आह, बाप रे बाप, कनिके रहि गेल छै। निकल बेटा तोहर। आह आह, बाप रे बाप। और एक तोरो में छोटका कपड़ा पिन के आयल छौ, ऊपरो में छोटका कपड़ा पिन के आयल छौ, तऽ औरो तोरा नहि लगतौ? प्यास लागल छै हमरा जोर से, कहै छियै तऽ छोट छोट कपड़ा कथी, छोट छोट कपड़ा। आब तऽ कतौ कहलो ने छै से तोरा पानि जौ पियै। कहै छियै पेंठोमे जे छै ने बड़ी गड़बड़ छै। भेल रहै दुआरे हम नहि पिन्हैत रहै छी। देखी तऽ फँसि जा गेलै गे। आब अते पानि उगड़ि गेलै, की करबै? जाइ छियै आब ओतऽ राखि देबै आ फेर झाड़ा लगतै तब इएह पानि लऽ कऽ गाड़ि धोबै गे। की करबै? एना झमझम कमा न, मइयो चलि गेल हतो हटिया आ आ फेर घर में कथी कहै छै भात भनसा नहि करल छै हम कामो समोर ओरियाइले भौजी हमरा बड़ प्यास लागल छै हमर से बुद्धि नहीं हेतौ ई काम करल की करै छी भौजी आ छोटू भैया हाँ हाँ पानि दे न हाँ ई पानि नहि पी कथी ला कहै छौ नहि पी ई पानि ये दऽ दू ने पानि कनिक रा ए, भौजी अहूँ जे सुखल जाइए दे न भैया पानि पियला अगे नहि पी नहि ई पानि बाप दे रे। न ये दऽ दे ना कनिक रा आये भौजी हमर गप बुझ नहि पीऊ ई पानि हे भगवान कथी फेर हम घर जेबो तऽ तोरा पानि भरि के आनि देबो ने बोतल में अगे नहि पीऊ ने हम कहै छी हाँ, दऽ दे। बड़ हमरा प्यास लागल छ त कोना करै छै पानिए टा पियै लए तोरा मांगै छी दोसर चीज तऽ नहि मांगै छी ने बाप रे पानिओ टा पियै लए नहि दै छै दे ओ पीबऽ हमरा बड़ जोर से प्यास लागल छै अब ठीक भेल कनिक रा छोटू तू ठीक टाइम में एली ना पानी पियला से नहि दै छै आदमी लोग के पानी पियला पड़ै छै हम पानी मांगलियै तऽ पानियो नहि दै छलै भैया तू कोना भैया छी भौजी गप नहि बुझली तू ए कोन गप बुझबै कथी धौ बुझबै तोरी के आब तऽ हमरा कहैयो के ने मन होइया कथी भेलो से अगे दैया तोरा कहै छली ई पानि नहि पी हाँ अगे हम झाड़ा फिर के आयल छलियै गैर धोइ के अखन के रहि गेल छलै गा फू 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 तखन के भोरे ला कथी होइ छलो हाँ? अगे कहै छलियै तऽ तोरा के बाते ने बुझै छली कहाँ सोझा कहलिए नहीं पी नहीं पी तऽ कहाँ कहलिए से हम झरा फिर के आयल छियै वएह गाँड़ धोअल हा पानि गई छै गई तोरा कथी ला वैक वैक कथी कथी भेलौ गई आय हे कथी भेलौ ए तोरा कथी भेलौ है आय कथी कहू मैया हम अहाँके कहने छलियै ना भौजी के पानी लेके पठा दी कहि के तो भौजी बिसर गेलै पानी आने ला अब छोटू भैया के देखलियै बोतल में पानी लगे जेत हां तब कहलियै पी लै छियै हां पिलियै तऽ पता चलल ई गार धोला पानी खिला पियल गो हमरा सब गई हेरे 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 रे छोटू तखनु जे कहै छली हमरा पकड़ि लेलक से इएह झरे देखै छली हाँ ने गे काकी हाँ, छी हाँ, दिने देखा खाली गौ पकड़ैत रहै छै मैया गौ मैया हम किया नहि छोड़ा झड़ा के कहै छै हमरा पकड़ि लेलक आइ रे तऽ से पानि तोरा खोलि के कहऽ नहि पड़ै छलौ अरे बजा देतौ तब ने कहै छियै भौजियो के आइ तोरा। मैया सोझा कहै छलै नहि पी नहि पी आ कहती तब तू ने। खोलि के कहि देती जे झड़ा फिरल पानि छियै पानि छुआ लेने छियै आइ रौ तू केहन नहि नीक आदमी बरु छा रौ प्यास से मरि आँय? जेती पानि तबो ने पीते तू कहती तब ने पहिने आब ले तऽ आब धिया पुता तऽ हमर आब वैक बैक करै छै अगे काकी भलाई के तऽ दुनिये नहि छै बुझलिही तोहर बेटी मरै छलो पियास से आँय तऽ कहलियै आब जान तऽ बचतै ने कहुना के पी लेतै आब की करबै तऽ बजऽ देबे नहि केलको हमरा ताहि दुआरे गैर धुए पानि पिया आब की करबी जान बचि गेलौ ने ले ले हम जाइ छी हमरा काम अछि जोन तऽ अपन बोतल लए के एह, बाप रे आब कोन बोतलो गैर छुटि धुआं। गेलै राखि दै छी मैया बोतल कहै छलै हाट जो हटिया से चल एली अबे हटिया केना जेबो हबर हबर के चलि गेलियै आ घरमे गेली तऽ कुंजी हथौड़ा आबै छी कतौ नहि भेटियै कुंजी छलै बहुरिया लग तऽ हम केना करबो वएह कुंजी लै ला एलियै ए हम यहाँ हम कुंजी तऽ हमर सिर में तर में छौ तोरा पहिने से नहीं कहले घर गेल छली तऽ बिसरि गेलियै ले ले चल चल घर में यहाँ बड़ी की दिन भए गेलै आ लक्ष्मी के प्यासो लागल छै चल घर ले चले चल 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 न मैया। ले चल गे चल चल चले चल चल